कहियो शंका मतलब कहियो एहन अवस्था आयल कि नहि आयल जे बुझायल जे आइ आब अहाँके चलि गेली दुनियासँ? तेहन तऽ नहि आयल, लेकिन दू चारिटा केसमे हमसब जे है से अहाँके एहन स्थिति बनल जे भरखरे हम अहाँके एक बेर रही अहाँके युद्धमे लागल। ओहि टाइममे अहाँके चूरे सरलाहीके चूरे अहाँके जे है से माओवादीके एकटा एहिठमन केन्द्र रहै। तऽ हम अहाँके अग्नि सापकोटा ओहि टाइमके इंचार्ज रहथि, ओ अपने अहाँके जे है से कार्यालयमे हमरा रखने रहथिन। ओहि टाइममे हम अहाँके अखिल नेपाल शिक्षक संगठनके केंद्रीय कोषाध्यक्ष रहियै। तऽ कोषाध्यक्ष रहियै तऽ हमरा अहाँके जे है से ओहि टाइममे अपनेके ओ एहिके जनकपुर सगरमाथाके ओ इंचार्ज रहथि। तऽ हमरो अहाँके शिक्षक संगठनके इंचार्ज यऽ बनौने रहथि। तऽ हम अहाँके कार्यालयमे रही, तऽ हम अहाँके भरखरे अहाँके गेल रही सरलाही जंगलमे। तऽ सरलाहीमे गेली तऽ अहाँके भेलै कि अहाँके सेना आबि गेलै। सेना आबि गेलै तऽ हमसब अहाँके 5 गोटे रही आ बन्दूको अहाँके 5टा रहै। तऽ दूटा ओहिमे दूटा साथी अखनो अनिल श्रेष्ठ छथि बाराके, अखनो जीविते छथि ओ। तऽ अनिल जी रहथि अहाँके ओहि टाइमके ओ कमिसार रहथि अहाँके। तऽ ओ 2 आदमीके पठेलखिन कि देख की केना है। तऽ दूटा एकटा लड़की एकटा लड़का जे है से 2 गोटे अहाँके सेना के जनमुक्ति सेनाके साथी सब रहथि। तऽ ई सब अहाँके जे है से ग्रेनेड लऽ कऽ गेलै। गेलाके बादमे ओ सेना सब आबि गेल रहै, ओ चार्ज केलकै ग्रेनेड। तऽ ई जानकारी भेलै कि नहि सेना आबि गेल है। ओहि टाइममे अहाँके ग्रेनेड जखन फोड़ै तऽ आवाज अबै तऽ बुझै कि एहि एरियामे जे सेना आयल है से सूचना भेट जाइ। तऽ सब अहाँके माओवादी सब अहाँके अपन मानि लिअ ठोर धऽ लै। तऽ हम अहाँके जे है से आब 2 आदमी तऽ ओ चलिए गेला आ ये 5टा राइफल रहै, बाँकी रहि गेली 3 आदमी। आब 3 आदमीमे हम नवके रही, हम कहियो पहाड़ तहाड़ चढ़ल नहि, कहियो राइफल चलेने नहि, कहियो राइफल बोकनहु नहि। तऽ आब हमरा जे है से अपनेके, लेकिन ओ जे है से 2 आदमी जे रहथि उहे अहाँके 3-5 राइफल अहाँके उहे सब बोकला। आ जे अहाँके जे है से झोला तोला हमरो वाला झोला जे है से उहे सब बोकलखिन। आ बोकि कऽ जे है से अहाँके ओहिसँ निकलला हफाइत फफाइत अहाँके पहाड़ चढ़ैत उढ़ैत अहाँके जे है से कहू ने करीब 2-3 घंटा अहाँके चललाके बादमे, तखन भोजन तोजन किछु नहि कयने रही अहाँके। 3-4 घंटा चललाके बादमे जखन ओकरासँ दूरी भेलै तऽ सब गोटेके भेलै कि भाइ ई स्थान सुरक्षित है। तऽ ओहिठमन तऽ एहन बहुत जगह रहै। हमरा सबके एकटा जे है से अहाँके खड़ग कार्की सर रहथि अहाँके। अब हमरा अहाँके महादेव डाडासँ अहाँके आमबोटेमे दऽ अयला, ओ रिटर्न भेलै तऽ हुनकर हत्या भऽ गेलै, अर्थात जे है सेना सब ओकरा मारि देलकै। एहिठमन हम अहाँके इंडियासँ अबैत रही, रामप्रीति यादव अहाँके जे है से हमरा एहिठमन मणिपट्टीमे छोड़ि देलथि। आ मणिपट्टीसँ जखन ओ रिटर्न भेला तऽ अहाँके जे है से हुनका पुरनदहियामे अहाँके जे है से हत्या भऽ गेलै। तऽ एहन बहुते केस रहै। कहियो काल अहाँके जे है से मानि लिअ एक बेर महोत्तरीमे जे है से अहाँके जन सरकारके घोषणा होइत रहै आ ओहि अहाँके सेना सब हमरो सबके माओवादियो सबके सेना रहै। आ ओ कहू ने ओहि टाइमके जे है सेना सब अहाँके घेर देलकै, नेपाली सेना घेर देलाके बादमे ओकरा जे है से सब आदमीके जे है से आब निकालऽके बात भेलै। हमसब अहाँके जे है से खैरमारामे एलियै, जे घरमे अहाँके जे है से हमरा सबके शेल्टर रहै ओहीमे अहाँ बिहान भेलै अहाँके जे है सेना सब जाय लगलै। जाय लगलै तऽ अहाँके ओहूठमन जे है से ओ घरपट्टी जे रहै तकर बुढ़िया जे है से कनि ओ ओकरा डर लागि गेलै। आब डर लगलै तऽ ओ कनि जे है से अनसन बाजऽ लगला। तऽ एनी अहाँ ओकरा चुप कैली आ तहन जे है से फेर रातिमे हमसब ओ जंगलके रास्ता जे है से निकललियै। तऽ एहन बहुत सारा घटना सब है जे जरे जरे हमसब रही कि साथी अहाँके शहादत प्राप्त कऽ लेत आ किछु आदमी जे है से अहाँके मानि लिअ बचि जाय। तऽ लेकिन जे है से शहादतो प्राप्त करै तऽ ओहिमे ई फीलिंग रहै कि ओ अहाँके शहादत भऽ गेला, ओ अहाँके शहीद भऽ गेलथि। ओहिमे ई फीलिंग रहै हमर साथी मरि गेल या ई एकटा समस्या छै बेकारमे लागल छी, से फीलिंग नहि, नहि से नहि। ओहिमे ओ शहीद भऽ गेला से फीलिंग रहै, गर्व महसूस होइ हुनका जे है से अहाँके मोक्ष प्राप्त भऽ गेलै। हमर जे है से अहाँके ओहन यानी बहुत ज़्यादा अहाँके त्यागके पोजिशन रहै ओहि टाइममे। अपनेके युद्ध प्रति, सर्वहारा श्रमजीवी प्रति, गरीब किसान मजदूर प्रति, उत्पीड़न प्रति बहुत ज़्यादा लोगके आस्था रहै। लोग अहाँके कुर्बानीमे जे है से गौरवान्वित रहै। ओहि टाइमके जे पीरियड रहै कुर्बानीमे, बलिदानीमे अहाँके जे है से गौरव करैके काज करै। ओतबे नहि, अहाँके लोग जे है से, हँ, किछु जे है से अहाँके ककरो डरो लगै छलै होइत। हमसब अहाँके देखने छी अपनेके, आ मानि लिअ एक बेर अहाँके एहिठमन के रे बंदीपुरमे लड़ाइ होइत रहै। आ बंदीपुरमे लड़ाइ होइत रहै तऽ अहाँके जे है से लड़ाइमे स्कैनिंग जे कयल गेलै कि अहाँके अमुक साथी लड़ाइमे जाउ, अमुक साथी नहि जाउ, यानी सेनाके बीचमे, तऽ जे साथी सबके लड़ाइमे अपॉर्चुनिटी भेटलै अहाँके जाइके आ जेकरा नहि भेटलै, तऽ ओ अहाँके कहने कि भाइ, हमरा किया नहि अवसर देलियै? हमरामे की कमी रहि गेल? हम अहाँके किया नहि लड़ि सकै छी? एहि हिसाबसँ जे है से अहाँके लोकके एहन किसिमक अहाँके जे है से भावना रहे। भावना रहे।